कतऽसँ हम दियै पैसा रुपैआ यौ? हँ, अजुका 10म दिन 200 रुपैआ लऽ गेल छलै, उड़ा पुड़ा कऽ चलि एलै। रहतै हमरा लगमे तखन हम देबै। चलो ठीक छै, आबै छै तऽ हम कहि देबै बात करै लेल। हमरा पास रहत तखन ने। गाछ कहाँ छै हमरा संगमे? भेल ये भौजी? नहि भेल। कहलियै। हमरा संग, हमरा पास नहि भेल, हमरा नहि देलक केओ। के अहाँके देतै? भरोसे हम छलहुँ, हम जरूरी काम है। एक बात हम कहू जे अहाँके सब दिन जरूरी काम रहैए, उसका 10म दिन 200 रुपया लऽ गेलियै से की केलियै? हँ? खर्चा नहि होइए हैं? आ एक बात अहाँ कहू, नहि अहाँके बहू यऽ, नहि अहाँके बाल यऽ, नहि है अहाँके दोस्त बच्चा या माने यऽ। बौधी रहे तभिए खर्चा होइए हैं? दोस्त यारमे की खर्चा करै छियै यौ? हँ, अहाँके पीछा काल्हि कते ओकर दोस्त यार खर्चा होइए, आइ हमर होइए। की करै छियै अहाँ सब रुपैआ से जे काल्हि ओकर होइ छै, आइ अहाँके नहि, होइए, माने कि परसू ओकर बाहर होइ छै? अरे दोस्त यार में हो जाए खर्चा। हँ, तऽ एतेक अहाँके शौक यऽ ने दोस्त यारमे खर्चा करैके, तऽ जाउ कमाउ गो। आ दोसरके कमाइ पर जे खर्चा करबै से नहि होइवला यऽ। माने कथी हम दोसर के कमाई? बुझलहुँ भैया ने? भैया से ना मांगे छी। भैयाके पासमे गाछ भैया अहें छै। दै छी, कोन हम भैयाके दोसरा से भीख पासमे मांगे गाछ जाइ छी? छै जे जखन हम मांगबै तखन अहाँके दऽ देब, ई करब? अगलो बेर हँ? एनते मांगलू तऽ कहै छलै पैसा नहि, पैसा नहि। कहाँ से देलियै हँ? सएह तऽ कहै छी। मतलब एक बेर अहाँके दऽ देलहुँ तऽ परिकल बुढ़िया बनि गेलहुँ? हँ, एतेक नहि परखू। हाँ, तऽ सब दिन नहि मांगे छी अहाँ से। आइ अहाँ जे- जरूरी काम छल हँ, तब तऽ मांगे। अहाँ जेबै पार्टी सार्टी करै लए, अहाँ जेबै लोक संगे छोड़ा मारा संगे गुंडा बारा बनै लेल? हँ? नहि। अहाँ जेबै तऽ खाय पियै लेल, एतऽ घरमे खाय पियै नहि छियै जे? हँ? घर के खाइ छियै, बुझै छियै घर के खाना खाली हमरा हो जाए सबके मन नहि मानी बाहर के खाइ, दोस्त हमरा यार में सबके रहै एगो छी। रुपैआ जहर खायके लेल खुद नहि यऽ, तऽ हम कतऽसँ अहाँके 200 रुपैआ दऽ देब? हाँ, भायके तऽ अहाँ खाली कहलहुँ। खाली पैसा रखू ने जोगा। सएह तऽ राखब ने अपन घरवलाके कमाइ कि अहाँके कमाइ? भायके फोन कऽ कऽ कहलहुँ हँ, भाय कहलक हँ बात करैके लेल। हाँ, तऽ भैया से बात करबे करबै, हमरा पहिले पैसा दू हम। हमरा पासमे रहत तखन ने हम देब। हँ, कतबो छोड़ो, हमरा गर्दन पर राखि देब तैयो नहि देब। रहबे ने करत तऽ हाँ, तऽ कतऽसँ अहाँ देब? तऽ चाहै छी माने हम बेइज्जत आयो हो। अहाँ की चाहै छी? अहाँ दुआरे हम भीख मांगि कऽ दी अहाँके रुपैआ? बेइज्जत होय? हाँ, तऽ कोना बड़का काम केलियै है तऽ यौ? कहै छै हँ? भीख मांगे लेल अहाँके कहै छै बड़का अथी भीख। भैया कतऽसँ भेजने करै दू ने। छै? भैया कोन लाख कमाइ छै जे भैया हमरा मनी ऑर्डर ओतऽसँ करैत जेतै, हम एतऽ छिहारा खेलाइत जेबै? मनी ऑर्डर हँ? जब जब मांगे छी तऽ तब तब अहाँके खाली बाते कहै हँ, लगै तऽ छी। अपने नहि कमा सकै छियै? हाँ, तऽ जहिया हँ? कमाएब तहिया अहाँके देबे कोनो करब। कहाँ कोन बीमारी धऽ लेलक हँ जे अहाँ नहि काम कऽ सकै हाँ, तऽ छियै? नहि कमाइ छी तब ने हँ? बेइज्जत करै छी, तब ने बेइज्जत करै हँ, छी तऽ हमरा। नहि रहत तखन हम देब, कतऽसँ देब हम? हाँ, तऽ जहिया थोड़े कमाएब ने कमाबी। तऽ सारा पैसा हम दे देब। कथी बुझै नहि छियै? चाही अहाँके कमाइ। अहाँ अपन कमाइ ने अपने जेबीमे कसि कऽ राखू। हाँ, ठीक नहि छै दू। ने? नहि दू। हमरा नहि जेनते हम जरूरी। बेइज्जत होएब ना सब तब तब हम बताबै छी। लागै छै जे कोन बड़का काम अहाँ करै छी। बेइज्जत है, बेइज्जत। हमरा धमकी नहि दिअ जादा, ठीक छै ने? धमकी हम नहि ककरो बर्दाश्त करै छियै, बर्दाश्तो नहि करब। हाँ, तऽ अहाँके हम धमकी नहि दै छी। प्रेम से मांगे ला एलहुँ तऽ अहाँ नहि हँ, सुनै रहत छी। तखन प्रेमसँ अहाँ कहबै, हम अहाँके दऽ देब प्रेमसँ। हँ, रहत तखन ने। हाँ, तऽ आब से ना कोनो काम नहि कऽ देब अहाँके, कोनो काम नहि। कोन काम हमर कऽ दै छी यौ? कोन काम अहाँ आ करिए देखियौ, दै कहै छी छी? कमाए के ना तऽ एकटा देखियौ। कोनो काम के लेगो तरकारी ले लेगो, कोनो आटा पिसबै हँ, तऽ आब ओहो नहि कऽ किया देब, ओहो करै नहि कऽ छी देब। तखन जायब 10 दोसरा दिनमे के कऽ देब। हँ, तऽ ठीक छै। जतेक अहाँके दै छै ने खाय लेल आ जतेक पैसा रुपैआ तक हँ, दोसर नहि के खाय देबै ने नहि हँसि कऽ कऽ अपने हम कमाइ हँसि कऽ कऽ देतै काम के।